बौआ एलह? कतऽ छलह भरि दिन? की भेलह, एते उदास उदास लागे है? तोरा तऽ हमरा पर एको रत्ती चिंते फिकिर नहि हो। तोहर हमरा नहि चिंता फिकिर रहतै तऽ ककरा रहतै? हमर तोरा चिंता रहितो तऽ हमरा शादी नहि कऽ देने रहिते तू। हमरा से छोट छोट धिया पुता के शादी भऽ गेलैया। की करबक बेटा, सबके एक दिन एक दिन शादी होइते है, ककरो कनि पहिले ककरो कनि बादमे। आइ काल्हि आइ काल्हि कर करके 4-5 साल भऽ गेलै। एहिमे गुस्सा करे वाला की बात छै? एगो बात बुझलहक? नहि। आइ 4 पर सुबहे से कौआ क्या क्या कहि रहल छै, लागैया कोनो मेहमान आबै वाला छथुन। हँ गे माँ, तू ठीके कहि रहल छी, हमरो मोन आइ केना दिन कहि रहल यऽ। माँ गे माँ। की भेलो रे बाबू? दूरा पर 3-4 आदमी आयल छथुन। बैठे ला कुर्सी दहक। ठीक छै, हम जाइ छी कुर्सी दै लए। हमरा लागैया तोरे देखे ला मेहमान सब आयल छथुन। हम जाइए देखे लए माँ? नहीं नहीं, तू अखन केना जेबहक, जा पहले तैयार भऽ जा, तब तक हम देखै छियै। लड़का के तो घर द्वार तो बहुत बढ़िया है काका। हाँ, लड़का के घर द्वार तो बढ़िया है। हाँ तो काका की लड़का के केहन बचबै लए? नमस्कार। नमस्कार। नमस्कार नमस्कार। रास्ता में कोनो चीज के दिक्कत नहीं ने भेल अहाँ आरके? नहीं नहीं, कोनो चीज के दिक्कत नहीं भेल हमरा आरके, अपने के बैठल जाओ। जी जी जरूर। सरकार लड़का के बोलाल जाओ। जी जरूर। बौआ कतऽ छ? जी बाबू। एने आबऽ कनी। काका जी नाम पता पूछियो। नहीं नहीं, तू यहाँ पूछक, तू जवान जुहान छ। ठीक छै, पूछ लै छियनि। सब केओ के एके साथे प्रणाम। अपने के नाम की भेलै? हमर नाम भऽ गेल ढोलन। आप कितना पढ़े लिखे हैं? हम पढ़ल तऽ बहुत छी, पर लिखल कनि कम छी। अखनी अहाँ गाँव में की कऽ रहल छी? अखनी तऽ हमर पढ़ाई चलिए रहल अछि। अना अहाँ कोन क्लास में छी? 10 क्लास में पढ़ै छी। अना हम 10वीं में 2 बेर फेल भऽ चुकल छी। अना हम कोशिश कऽ रहल छी, पास भइए जायब। कोनो बात नहि, एगो अहाँ से हम सवाल पूछै छी। जी, कनि हल्के सवाल पूछबै। अना हम बुझै छी सवाल अहाँ की पूछऽ चाहै छी। हाँ तऽ बताउ। अना अहाँ इएह सवाल पूछऽ चाहै छियै ने कि दालि भात सब्जी बनायल होइ छै कि नहि? हमरा सब कुछ बनायल भऽ जाइ छै, साग सेहो बनायल भऽ जाइ है। हमर हाथक साग खेबै तऽ उंगली चाटिते रहि जायब। खाली हमरा कनि रोटिए ने गोल गोल बेलल होइए। नहीं हे बाबू, हम सब कुछ खाना बना लै छियै ने, कनि कहक हुनका सबके। जो रे ढोलहा, हे भगवान हमरा केहन बेटा कपार में साटि देला। जो कऽ ले तू अपने से शादी, हम चललियो, तू कऽ ले शादी। देखलियै ने, हमरा सब कुछ बनायल भऽ जाइ छै, खाली रोटिए टा नहि छै। एना हम धानो रोपिए लै छियै, कपड़ा लत्ता धोइए लै छियै। अहाँ बेटीके कहियो नहि दिक्कत होबऽ देब। हाथमे कोनो हुनर यऽ? एते काम जे कहलहुँ से हुनर नहि भेलै? इहो सब काम सब कऽ लेतै की? तऽ इएह सब काम कऽ रहल छी घर पर नहि? अहाँ लड़कीके भाइ छियै की? हाँ। एहि दुआरे हाथ फटर फटर तखन से बाजि रहल छी ने? अहाँ बहिन कते काम कऽ के देब तऽ खराब यऽ? खाना बना के दैये देब, अहाँ बहिन के अंगना घर बाहरिये के दऽ देब, बर्तनो धोइये देब। हमरा घर एतौ तऽ तोहर बहिन महारानी बनि के रहतौ। अहाँ बहिन के खाली एकटा काम रहत कि खेनाइ आओर सुतनाइ, बस। एहिके अलावा तऽ हम सबटा काम करिये के देब। बौआ पैसा के देतऽ? बाबूजी तिजोरीमे भरि भरि के रखने है। ई बात तऽ हम सोचबे नहि करलियै, हमरा लग पैसा केना हेतै? नहि तऽ बाबू वाला पैसा है ने, ओहि पैसाके बकरिए लऽ लै छियै, बकरिए चढ़ायब। नहि तऽ एकरा आरके कहि दै छियै कि हमरा लग 20टा बकरी यऽ। हँ बाजा, कतऽसँ पैसा अनबहक? हमरा लग 20टा बकरी है, ओ बकरी चरा के आनबै, ओहिसँ घरो चलतै, अपनो लग भऽ जेतै। काका हो, ई लड़का बुड़बक छै, महा बुड़बक छै, एकरा चक्कर में नहीं पड़ो, चला घर चला। हाँ रे बौआ, एहन लड़का तऽ कहियो देखने नहि रहियै। एते मूर्ख चपाट कहूँ लड़का भेलैया। चलू चलू काका चलू। हम अहाँके पसंद भेलहुँ कि नहि? बौआ तू देखे में तऽ बहुते सुंदर छ। पर तू कमाइ खटाइ नहि है ताहि दुआरे हम बेटी तोरा लग नहि देबह। की कहलक बौआ कुटुम यार? की कहियो गे माँ, इहो कुटुम्बा यार पूरा बिस्किट चाय खा लेलको आ चलि गेलो। तऽ ई रिश्ता नहि भेला? नहि गे माँ, नहि पसन्द केलको। कहलको जे तू कमेबे नहि करे हत तऽ तोरा हम अपन बेटीके नहि देबो। कोनो बात नहि बौआ, तोरा इहो से नीक कनिया कऽ देबह। बहुत जोर से भूख लागि गेल अछि। हँ हँ हँ, अहाँ सब आना नहि जाउ। अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ लाल बटन सब्सक्राइब करिए के जायब।